अपने सोचने रहियै जे हम कहियो प्रदेश सभा सदस्य हेबै? जी, सोचने रहियै। कते दिन पहिने? आइ लगभग 15 साल भेल जसपामे हमर यात्राके, आओर ओहिसँ पहिले प्रदेश सभाके कॉन्सेप्ट नहि रहै, लेकिन हमर जसपाके पहिलुका अपने सब जानै छियै एजेंडे संहिता रहै, आ संहिताके तहत ये हमर मधेश प्रदेश बनतै, ओहि मधेश प्रदेशमे हम अपन प्रतिनिधित्व करब, जे छै से पहिलेसँ हमर जे छै से तैयारी रहै आओर ई सोच बनेने रही। मैडम, अपने संघीयताके बात कहलियै, संघीयतामे हरेक व्यक्तिके भाषा संस्कृति संरक्षण एहि सब खातिर संघीयताके प्रमुख मानल जाइ छै, तऽ अपनेके शपथ ग्रहणके पहिरन किया विवादित भऽ रहल छै? जी, अपनेके प्रश्ने जे छै से विवादित शब्द जे प्रयोग केलियै, ओहि विवादित नहि बनिके सकारात्मक पक्ष लेलकै यऽ। हमरा सबके जसपा पार्टी पहिचान सहितके संहिताके पक्षधर छथि। अपने सब जे जग जाहिर छै, ई कोनो लुकायल नहि छै। तऽ एखन तकमे संहिताके कार्यान्वयनमे अपने सबमे देखल जाय तऽ वएह 7 प्रदेशमे एकटा मधेशेटा बनलै जे पहिचान सहितके संहिताके प्रदेश बनलैए, आ ताहिमे हमर भाषा मैथिली हुए, जे केओ भोजपुरी बाजै छथिन आ केओ हिन्दी बाजै छै, तऽ सब अपन भाषाके जे छै से पहचान ओहि प्रदेश सभाके हॉलमे आ प्रदेश सभाके प्रतिनिधित्वमे अपन झलकिने गरी जे 11 गतेके प्रदेश सचिवालय, प्रदेश सभा सचिवालयसँ जे एकटा सूचना काटल गेल छै, ओहिमे अहाँके देखबै जे पहचान सहितके वेशभूषामे प्रदेशके सभाके माननीय सब शपथ ग्रहण एहिमे सूचनेके तहत कहल गेल छै कि सांस्कृतिक पहिचान झल्किने पोशाकमे उपस्थितिको लागि सम्पूर्ण मान्यज्यूहरूलाई अनुरोध गर्दछु। तऽ वएह सांस्कृतिक पहिचान झल्किने पोशाकमे हमर पहिरन रहए, ओकरा जे छै से विवादित किछु विपक्षी व्यक्ति सब, जकरा किरण साह नहि पचि रहल छै, जसपाके नेतृत्व नहि पचि रहल छै, संहिता नहि पचि रहल छै, पहिचान सहितके संहिता नहि पचि रहल छै, आओर ई सांस्कृतिक प्रहार करैवला विपक्षी विरोधी सब किछु किछु जे छै से विवाद बना रहल छै। मैडम, अपने के पहिरन पर लोक सवाल उठबै छै, जबकि मिथिलांचल में मिथिला के महिला के विशुद्ध पहिरन छियै और ओकर कोनो कानूनी मापदंड नहि छै जे ई अहाँ पहिरू कि नहि पहिरू। दोसर बात, अखन अपने संस्कृति के भाषा के सवाल उठेलियै ये, तऽ ई मधेशी भाषा कतऽ से आबि गेलै अपने के प्रदेश सभा में, जे नेपाल में कतौ सूचीकृत नहि छै अथवा विश्व में नहि छै? जी, विश्वेमे जे भाषा नहि छै ताहि भाषाके विषयमे चर्चा परिचर्चा केनाइ हमरा बुझाइए ई ठीक नहि छै, आओर एहि भाषामे हम किछु बाजबे नहि करब। मधेशमे किछु जे चीज संसारमे छैहे नहि जे ओहिके कल्पनाके रूपमे दिवा स्वप्न देखनाइ आओर सपनामे बात केनाइ ओ ठीक नहि रहतै। आओर हम मैथिलीके बारेमे विशेष बाजब, मधेशी भाषा जब जे छेबे नहि करै छै ओहि विषयमे बजनाइ उचित नहि समझै छी। धन्यवाद। तऽ अपने जे शपथ ग्रहण लेलियै मैथिली भाषामे, तऽ अपने के पार्टी दिस से या अन्य दिस से कोनो तेहन प्रेशर नहि आयल जे अन्य भाषा में लिअ? जी नहि, हमरा सबके स्वतंत्रता ओहि मामलामे छै जे ओनाहु जे कहलहुँ तऽ पहिचान सहितके संहितामे हमसब मधेशके एकटा मैथिल भाषी छी, तऽ पार्टीसँ जे छै से स्वच्छ स्वतंत्र रहै जे सब माननीय सब केओ भोजपुरीमे लऽ सकैए, केओ मैथिलीमे लेलखिन, केओ जतेक हिन्दीमे मातृभाषा लेलखिन छै अपन। हँ हँ, जी जी, एकदम स्वतंत्रता छलै, एहिमे कोनो निर्देशन नहि रहै, आओर संविधानतः कानूनतः पालना करैमे हमर पार्टी हर समय जे छै से साथ आओर सहयोग दै छथिन। मैडम, एकटा सवाल आरो, अपने के प्रदेश सभा में शपथ ग्रहण के दृश्य हम सब देखने छी, अपने एकटा नवविवाहित दुल्हिन जे प्रकार के वस्त्र लगा कऽ पहिरन में रहै छै, अपने ताहि प्रकार के गेलहुँ, ताहि विषय लऽ कऽ लोक के फेर ई कमेंट करऽ के अथवा लोक के ईर्ष्या हो के कारण की सब देखै छियै अपने? जी, एहिमे हम की कहै लए चाहब, एखनो हम जे छै से विनोद साहके विवाहिता छी, देवनारायण साहके पुतोहु छी। ओतऽ जे जतेक लोग आयल रहै, केओ हमर भैंसुर हेतै, कोइ हमर ससुर हेतै, तऽ ओहि दुआरे जे छै से दुल्हनके बहुते गोरेके मनमे छै जे ई एहि समाजके पुतोहु छियै। तऽ अपने सब जानैत हेबै कि पुतोहु माथापर पल्लू रखै छै, आ हमर जे से ऑर्नामेंट रहए, जे साज सज्जा रहए, तऽ एकेटा मिथिलानी सबके मिथिलाञ्चलके प्रतिनिधित्व करैवला हरेक नारी, पहिले हम सबसँ पहिले नारी छी तब हम प्रदेश सभा सदस्य छी। तऽ ताहि दुआरे नारीके पहचान, नारीके जे लोग अस्तित्व नहि स्वीकार करै छै, ओकर जे छै से नेतृत्व स्वीकार करैके लागि ई समाजमे एकटा जे छै हम सन्देश दै लए चाहलियै कि हमरो मधेशके मिथिलानी एहि प्रदेश सभामे अपन जे छै से गौरवान्वित तरीकासँ आ जोरदार तरीकासँ अपन उपस्थिति जनाके आ हुनका सम्मानके पहचानके अगाडि बढ़बैके लागि सन्देश दै लए चाहलहुँ ई अपन पहिरनके थ्रू। मैडम, अपने अपन भाषा, अपन संस्कृति, अपन पहिरन सहित प्रदेश सभामे उपस्थित भेलहुँ, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। जी, मधेशके मिथिलाञ्चलके सभ्यता हजारो वर्ष पुराना छै, ताहिमे हमर कदम खासके मधेशवासी नहि देशवासियोसँ ई रहबै कि हमर सांस्कृतिक जे भाषा अछि ओकर देश राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय स्तरमे जे छै ओकर गौरव बढ़ाबी। आओर किरण साहके उपस्थिति हर नारीके सम्मानके लागि छै आओर हरेक हरेक मधेश प्रदेशके हर व्यक्तिके सम्मानके लागि छै। हुनकर जे छै से उत्पीड़ितहरूके जे एकटा काल्हि सांस्कृतिक प्रहार जे छै से विपक्षी पार्टी सब कखनो भाषापर विवादित करै छै, ओहन नहि कहिके आओर संविधान तऽ कानून तऽ संविधानके जे छै से आब मौलिक हकके धारा 16मे कहल गेल छै सम्मानपूर्वक बाँचने पाउने अधिकार, तऽ ओहि सम्मानके तहत जे छै से हम प्रयास केलहुँ हँ जे हमर महिला सबके नारीके एकटा जे छै से पहचान एतऽ स्थापित होइ आ ओकर नेतृत्वके अस्तित्वके स्वीकारत, नेतृत्व स्वीकार करै, ताहि दुआरे जे छै से हमर ई पहिरन रहए। आओर मिथिलाञ्चलके बहुत सारा जे छै मिथिलानी सब आओर मैथिल भाषी सब, बहुत सारा महिला सब, नारी सब, प्रदेशवासी सब बहुत हर्षित छथि आओर बहुत सकारात्मक जे छै से ओहि रूपमे लेलक यऽ। ताहिके लागि हमरो मौका देलियै विनय जी अपने बाजैके लागि दू शब्द, एहिके लागि बहुत बहुत धन्यवाद अछि। आओर हमरा पूरा विश्वास अछि हमर पार्टी ओहिके उच्च सम्मान करैत हमरा उच्च मूल्याङ्कन करैत करथिन से आशा आओर विश्वास सेहो करै छी।